नमस्ते नमस्कार बदला सरकार। तो अपने सब देखे हमर मौसा के टीवी चैनल, जे टीवी चैनल के नाम छथिन बुढ़िया मौगी। बुढ़िया मौगी टीवी चैनल के हम रिपोर्टर जुअन का छोरा जी। तो हम ले आयल छी एहि के स्थानीय नेता छठियारी महतो जी के छोट मोट इंटरव्यू लेला। तो देखू इंटरव्यू में की की हुई जी। तो अपने सब सोचते हेबै एहि जंगल में हम कैला आयल छी इंटरव्यू लेला नेताजी के। तो के कारण है हमरा सूत्र से मालूम है कि नेताजी एहि जंगल में हो गेल आयल है। तो देखू इंटरव्यू में केना केना हुए, एहि जंगल में कतऽ है, ओकरा जाइ छी तकैला आई इंटरव्यू लेबे। नेताजी छियौ? ओ यौ के छियौ? ए हम पत्रकार इंटरव्यू ले ले आयल छियै, कतऽ हो गेल छियै यौ? ए भेलै हो गेलै, रुकू निकलते है, रुकू जल्द आबै छी, रुकू रुकू जल्दी आओ जल्दी। ए चलि एली हगा दू। ओहो तऽ नेताजी चलि अबै अखन है कऽ। तऽ चलू ताली हम बैठे छी, बैठे कऽ इंटरव्यू लैके है। तऽ अपने सबके इंतजार खत्म भेल, नेताजी चलि अबै छै है कऽ। तऽ कुछ ही देर में इंटरव्यू चालू हेतै। कतौ नहि जाउ अहाँ सब, हमर मौसा के टीवी चैनल बुढ़िया मौगी देखैत रहू आरामसँ। कैमरामैन अहूँ स्टार्ट रहू। देखू देखू कैमरामैन नेताजी चलि एलै, अहाँ कैमरा लऽ कऽ स्टार्ट रहू। नमस्कार नेताजी। नमस्कार नमस्कार जी, कहू की बात छै? तऽ नेताजी एहि लॉकडाउन भेला के कारण अहाँ जीवन में की की प्रभाव पड़ल है उ हम कुछ जानकारी ले ले आयल छियै ला इंटरव्यू। ओ ठीक छै ठीक छै ठीक छै, हम सवाल के जवाब जरूर देब। पहिने बैठ रहै छी, बैठ रहू। ठीक छै, पहिने बैठ कऽ तब बातचीत करै छी। ठीक छै। तऽ रिपोर्टर जी जी जी, अपने हमरा कुटिया में पहिल बेर एलियै तऽ अपने कुछ लेबै? चाय नाश्ता कॉफी कॉफ गुहमूत? हे रह दियौ रह दियौ नेताजी, भऽ गेलै बहुते भऽ गेलै। तऽ नेताजी आब सवाल करू। जी जी करू, अपने के जे जे सवाल करे के जल्दी जल्दी करू, फेर हमरा दोसरो काम में जाए के है। बाजार पर कनी कचरा सब फेकल है, कचरा सब उठा उठा के फेर घरों में लबै के है। तऽ अपने जे जे सवाल है जल्दी जल्दी करू, हमरा दोसरो काम में जाए के है। तऽ नेताजी अपने अखन एहि जंगल में झाड़ा फिरलियै तऽ गारि धोलियै कि नहि धोलियै? देखू ई जे गारि धोए वाला बात है से बहुत बुरलेल वाला बात भऽ गेल। कहलकै कि अहाँ सब तऽ एगो बात जानते हेबै, रिपोर्टर छियै, कतौ कतौ एड में देखने हेबै, सेव वाटर ड्रिंक बियर। ताहि दुआरे हमहूँ कहै छियै, हमर आधार सोच है कि सेव वाटर आ घसर पत्ता, तऽ मतलब पानी बचाओ और पत्ता से काम चलाओ। तऽ हम जंगल झाड़ी में इएह लेल हगऽ जाइ छी ताकि पानी बचा लू और पत्ता से रगड़ि कऽ साफ कऽ लू, भऽ गेलै। तऽ नेताजी अहाँ जीत गेलियै 200 करोड़ रुपया, ताहि के लिए ताली ताली, जीत गेलियै। रे रिपोर्टर भाई, अरे इंटरव्यू चले के बीसी नहीं चले से उठ के ताली मारल लगै छी। बैठ बैठ। जंघिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, जंघिया चढ़ाए बाबा। तऽ चलू ठीक छै नेताजी, आब दोसर सवाल दिसन चलै छी। ओ दोसर सवाल दिसन चलऽ पड़तै? ठीक छै चलू। केने रे कोन झोकरा में दोसर सवाल, चलू चलै छी। ए नेताजी कतऽ कतऽ आँय? कहलियै दोसर सवाल दिसन चलै छी, ओहिके मतलब पूछै छी अहाँ चलिए कतऽ? आँय? नहि नहि चलिए कतऽ, बैठू एहि लए। आँय तेहन बात छलै। आब देखियौ हम सोचलियै झोकरा तोकरा में जाय पड़तै दोसर सवाल के लेल, लेकिन हमरा झोकरा में बेसी ध्यान रहै कि खैर कोई बात नहि, चलू बैठै छी। आब पूछू दोसर सवाल की है? यौ रिपोर्टर जी, नेताजी के मुख कैमरा में बहुते कारी लगे यौ, कनी मेकअप सेकअप कऽ दियौ ना। रे एना रात रो। हाँ तोरा बाप के कते धूर घर आरियो रो? हैं? दू धूर है, दू धूर है। तऽ एना कर ना नेताजी के मेकअपे केला करे बे, बाप के जते घर आरियो बेच के प्लास्टिक सर्जरी करा दे ना। बट पुरचोदी के ज्ञान बटै ला आबै छी, ज्ञान बटै ला, जे काम होइ छै काम के मतलब राख, बुझली ने? तऽ नेताजी हमर दोसर सवाल भेल कि एहि लॉकडाउन में आप घर परिवार में खेनाइ पिनाइ में केहन असर पड़े? जी कहबै तऽ खेनाइ पिनाइ में तऽ तकलीफ भेलै ग, ओहि बात नहि छै कि खेनाइ पिनाइ में तकलीफ नहि भेलै, बहुत तकलीफ पड़लै। पहिने दिनमे 10 चोटी खाइ लए पबै छलै, मगर आब जहियासँ लॉकडाउन भेलै खेनाइ पिनाइ ओते तकलीफ पड़ि गेलै कि भरि दिनमे 5 चोटी मात्र खा पबै छी। ओहो कखन तऽ पिज्जा खेली, कखन तऽ मोमो, कखन तऽ चिकन, कखन तऽ मटन, इएह सब बिरयानिए सब खाइ लए पुगे। तऽ ई तऽ तकलीफ कहै पड़त कि तकलीफ बहुते पड़ल है, ई बात नहि छै। ओहो सब खाइ लए मिलै से ऊपर से राहत से मिले ने, जे गरीब आर छै ओकरे सबके छीन छीन कऽ खाइ छै, आब कथी करबै, तकलीफ पड़ल है। तऽ नेताजी अहाँके घरमे खेनाइ पिनाइमे तकलीफ भेल है तऽ अहाँके कनियाके पोसिया लगा देने छी कि घरेमे? भाय केहन बुरलेल बात कर छी अहाँ, एहने बुरलेल जगह बात करते रे। कनिया के कहूँ पोसिया पर लगबे है? हम अपन कनिया के तऽ बटैया पर लगा देली, पोसिया पर लगेबै हम? एहन बुरलेल देखाइ छी? आँय बटैया पर लगा देली। आब खाया तकलीफ भेलै तऽ दऽ एलियै बटैया पर, दऽ आयल छी दोसर आदमी नहि लए। तऽ नेताजी हमर तेसर सवाल है कि ई लॉकडाउन भेला के कारण अहाँके आर्थिक अवस्था में केहन प्रभाव पड़ल है? तऽ कहबै तऽ आर्थिक अवस्था पर ओहन कोनो खासे प्रभाव नहिए पड़लै। हँ, कनि मनि प्रभाव पड़लै जे जनता आओर से चुसतियै कनि मनि हाथे हाथ अबितै 1000-1500 एक आदमी पर, से सब तऽ नहि भऽ रहल एखन। मुदा तैयो हम ऊपर से बजट सब झाड़ि कऽ तऽ चुसि लै छी कनि मनि ऊपरका ढोआ सब। कतहु गाँवमे रोड तोड़वा देली, ककरो घर तोड़वा देली, सब ई सब तोड़ि फोड़ि कऽ कहली आबैए 4 लाइन हाईवे बनतै, तेना कहि कहि कऽ मतलब रोड सब तोड़वा कऽ ओहि नामसँ बजट तऽ चलि आयल, तऽ ओहि सबसँ भैया जाइ, ओना खासे आर्थिक प्रभाव नहि पड़लै। यौ नेताजी यौ, कनि पानि पीलू, अहाँके ठोंठ तोड़ जमा सुखि गेल, कनि पानि पीलू। जी जी, मंगाउ, ठीके छै, मंगाउ। रे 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 रे, कनि पानि लगा दो, जल्दी पानि लगा, नेताजी के ठोंठ सुखि गेल, जल्दी पानि लगा। हाँ लिअ नेताजी, पानि लिअ। ए ठीके छै, लाउ पानि लाउ। अरे बाप रे, आ पानि तऽ बड़ मस्त लगैया यौ, मिठगर मिठगर लगैया। कतऽ से लेलियै पानि? ए नेताजी, ओहि झोखरामे छलै पानि धयल नहि, तऽ हम कहलियै नेताके लागि पानि लऽ जाइ छी, तब झोखरामे सानि देलियै बोतल। हमर गाड़ि धोर लबा पानि अनली गर। हाँ हाँ, वएह पानि लऽ लियै। ए आ रहो मैं। ए रह दियौ, छोड़ि दियौ, नहि कोनो बात, ठीके छै। गाड़ि धोला पानि पीनाइ स्वास्थ्यके लेल बढ़िआँ बात है, रह दियौ, ठीके छै, कोनो बात। ओ तऽ हम खतमका पानि पी लै छी, इहो गाड़ि धोला बात आओर बढ़िआँ बात है। ओना पानि बचबऽके चाही, ठीक छै, कोनो बात नहि। तऽ नेताजी, कुछ जनता सब हमरा पूछे है कि एहि लॉकडाउन में हमरा और के राहत मिलतै कि नहि मिलतै, एहिके बारे में कुछ कहू तऽ। देखू, जे जनता सब कहै है अहाँके की बोलू राहतके बारेमे पूछे, तऽ हम ओकरा सबके बस एतबे बात कहऽ लेल चाहबै कि अपने सब प्लीज राहतके लेल हतार नहि करू, राहत अहाँ सबके मिलबे करत। कुछ दिन खाली सब्र करू। जहाँ ई लॉकडाउन खतम भेलै, कोरोनाके महामारी गेलै, फेर जहाँ चुनावके टाइम औतै, ताहि चुनाव टाइममे हम अहाँ सबके लेल 2टा मुर्गा कटा देब, मुर्गाके टाँग खियाएब, दारू पियाएब। अहाँ सब अखन किला टेंशन करै छी? राहत ओहि दिनमे अहाँ सबके मिल जायत ने, अखन अहाँ किला टेंशन करै छी? भरखरे जब चुनाव भेल तऽ ओहि बेरमे देनी रही राहत, आ फेर अखन तऽ नहि मिलत राहत की? तऽ आब कनि दिन मात्र सब्र करू, जहाँ फेर चुनावके टाइम औतै तऽ हम मुर्गाके टाँग कटा कऽ भेज देब अहाँ सबके, मगर अखन सब्र करू। हम जनता सबके इएह कहै लेल चाहब। तऽ नेताजी, हमर अगला सवाल भेल, मानि लू अहाँ कनिया के कोनो कोरोना लागि गेल, तऽ अहाँ ओकरा अपना लए सुतेबै कि पड़ोसिया लए पठा देबै सुतै लए? कहू तऽ ई बात। हैं, एहन बुरलेल वाला सवाल किला करै छै? हैं, नहि नहि, हमरा कनिया के कोरोना पकड़ि लेतै तऽ कथी हम ओकरा पड़ोसिया लए भेज देबै? हैं, ओते बुरलेल देखाइ छौ हम? रे कोरोना पकड़ि लेतै हमर कनियाके तऽ पड़ोसियाके पड़ोसियाके पड़ोसिया लए पठा देबै, यानी कि हम अपन पड़ोसिया से पड़ोसियाके घर से 10 घर अगाड़ीके घरके पठा देबै। हम अपना पड़ोसिया लए केना पठेबै? ओहिसँ तऽ फेर हमरा सड़ि सकै ने। आँय तऽ नेताजी, हमर लास्ट सवाल है, बहुत गंभीर सवाल, अहाँ कनिया के हाल खबर केना है? रातिमे खटिया पर नथिया तोड़ै छै कि नहि? जी, सवाल तऽ अहाँके ठीक है, मगर अखन तऽ ओना हाल फिलहालमे अखन खटिया पर नथिया तऽ नहिए टूटे, कैलाकि एहि 2-4 महीनासँ हमर कनिया एते मोटके रॉडके नथिया बना कऽ पेन्हले नहि, तऽ नहि टूटे। गम्भीर छै अखन अवस्था, गम्भीर छै, नहि टूटे मगर। तऽ नेताजी, आइके इंटरव्यू खतम। तऽ जते दर्शक सब अहाँ देखै छी हमर मौसाके टीवी चैनल बुढ़िया मौगी, तऽ ओहिके लेल धन्यवाद करैत हम जुअनका छोरा विदा लै छी। धन्यवाद। ठीक छै, सब गोटेके हमर नमस्कार।